नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ देखब इहो व्याकरणेके एकटा महत्वपूर्ण भेद अछि, एहिके अङ्ग अछि विराम चिन्ह। विराम चिन्ह साहित्य रचनामे देखैत हैब विभिन्न तरहके वाक्य सभके मे प्रयोग कयल जाइत अछि चिन्ह सभ, जेना कौमाके चिन्ह, अल्प विराम जकरा कहै छी, अर्धविराम, उपविराम, लोप चिन्ह, अवतरण या उद्धरणके चिन्ह केना कयल देल जाइत अछि, ताहिके बाद पुनरुक्तिके चिन्ह केना देल जाइत अछि, निर्देशक चिन्ह केना देल जाइत अछि। तऽ एहि सभके चिन्हके हमसभ देखब, एहिके चिन्ह केहन होइत अछि, एहिके केना प्रयोग कयल जाइत अछि, ई सभटा हम देखब। तऽ वीडियोके पूरा अवश्य देखी, वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि। आ जँ अपने आर एस मैथिली चैनलपर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ वीडियो सब नीक लगैत हुए तऽ लाइक करी, अपना मित्र बन्धुमे सेहो शेयर करी। तऽ हमसब चलै छी जे टॉपिक अछि विराम चिन्ह। तऽ विराम चिन्ह, विराम चिन्हक अर्थ होइत अछि ठहराव, रुकब वा विश्राम। विराम चिन्हक सार्थक अर्थ भऽ जायत ठहराव, रुकब वा विश्राम। जहिना हमरा सब कोनो काम करैत रहै छी तऽ बीच बीचमे रुकै छी आ पुनः कामके आगू बढ़बै छी, तहिना साहित्य लेखनमे सेहो साहित्यकार पाठकक मनोविज्ञानके ध्यानमे रखैत विराम चिन्हक प्रयोग करै छथि। पाठकके मनोविज्ञानमे ध्यान मनोविज्ञानके ध्यानमे राखिके विराम चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि, कारण जे लेखक जे किछु लिखै छथि तऽ पाठक जे समयमे पढ़ै छथि ओहि समयमे लेखक नहि उपलब्ध रहै छथि, हुनका सङ्गमे नहि रहै छनि, तैँ ओ वाक्य निर्माणमे विभिन्न तरहके विराम चिन्हक प्रयोग करै छथि जे पाठक ओहिके पढ़ता तऽ ओहि वाक्यके कहैके की भाव रहैत अछि जे सहजे हुनका पता चलि जेतनि। जेना एगो उदाहरण लिअ जे रुकू नहि जाउ, एहिमे देखियौ विराम चिन्हके कतहु नहि प्रयोग कयल गेल अछि। रुकू नहि जाउ, तऽ एहिमे भ्रम अछि जे रुकै लए कहैत कहि रहल अछि किनको या जाय लए कहि रहल अछि। रुकू नहि जाउ, ठीक। आ जहिना एहिमे विराम चिन्हके प्रयोग करब तऽ भाव स्पष्ट भऽ जायत। नीचाँके उदाहरणमे देखू, रुकू कौमा नहि जाउ, रुकूमे के बाद अल्प विरामके प्रयोग भेल अछि, ताहिके मतलब कनिका रुकल अछि। रुकू नहि जाउ, तऽ ओहिसँ स्पष्ट भऽ जाइत अछि जे रुकै लए कहि रहल अछि, जेबाक नहि। तकर बाद दोसर वाक्यमे जेना देखब, रुकू नहि अल्पविराम जाउ, एहिमे कहि रहल अछि रुकू नहि जाउ, कनिका रुकिके कहि रहल अछि जाउ, ताहिके तात्पर्य भऽ रहल अछि जे रुकै लए नहि कहि रहल अछि, जाय लए कहि रहल अछि। तहिना अल्पविराम या विराम चिन्हक प्रयोग कयलासँ वाक्यके जे अछि भाव बदलि जाइत अछि। मुख्यतः विराम चिन्ह जे अछि 20 विराम चिन्हक 20टा भेद अछि, 20 तरहक विराम चिन्ह होइत अछि साहित्य रचनामे प्रयोग कयल जाइत अछि। से पहिल भऽ जायत अल्प विराम। अल्प विरामक अर्थ होइत अछि किछु समयक लेल ठहराव। अल्प विरामक प्रयोग मुख्यतः सम्बोधनक बाद वाक्यमे प्रयुक्त अनेक संज्ञा शब्द एवं संख्या आदिक अलग अलग करबाक लेल होइत अछि। माने कोनो संख्या शब्द रहैत अछि या संज्ञा रहैत अछि, ताहिके अलग अलग करबाक लेल अल्प विरामक प्रयोग कयल जाइत अछि। जेना राम कौमा मोहन कौमा सोहन आ सुरेश क्रिकेट खेलैत अछि या क्रिकेट खेलैत छथि। राम कनिका रुकल जाइत अछि, ओहिमे अल्प विराम लायल जाइत अछि। राम मोहन सोहन आ सुरेश क्रिकेट खेलै छथि, ताहिमे भऽ गेल प्रयोग अल्प विरामक प्रयोग। अगिला देखब हमसभ चिन्ह अर्धविराम। अर्धविरामक चिन्ह होइत अछि एगो डॉट आ नीचाँमे एगो कौमा, तऽ एहिके अर्धविराम कहल जाइत अछि। आ अर्धविरामक प्रयोग कोनो वाक्यमे अनेक वाक्यांशके जोड़बाक लेल कयल जाइत अछि। अर्धविरामक सहायतासँ दू वाक्यांशके जोड़ि संयुक्त वाक्य निर्माण कयल जाइत अछि। अल्प विरामसँ हमसभ दूटा शब्दके जोड़ै छली आओर अर्धविरामसँ दूटा वाक्यांशके जोड़ल जाइत अछि, अर्थात दूटा वाक्यांशके जोड़िके कोनो मिश्रित या संयुक्त वाक्य बनाओल जाइत अछि। जेना हमसभ देखब, राम तऽ नीक बालक छथि मुदा एकर सङ्गत ठीक नहि अछि। एहिमे भऽ गेल जे राम तऽ नीक बालक अछि, एगो भऽ गेल वाक्यांश। एहिके जोड़बाक लेल अर्धविरामके प्रयोग कयल गेल अछि। एहिके बाद मुदा एकर सङ्गत ठीक नहि अछि, एहिके बाद लास्टमे पूर्ण विरामके प्रयोग कयल गेल अछि। तऽ पूर्ण विरामके सेहो हमसभ देखब, एहिके से अपने लोकनि तऽ अवगत हेबे हैब। एहिके बाद अछि दोसर वाक्य उदाहरण देखब हमसभ, ई घड़ी अधिक दिन नहि टिकत, ई घड़ी अधिक दिन नहि टिकत। ताहिके बाद हमसभ अर्धविरामके प्रयोग करब। ई बहुत कम कीमतक अछि, ई बहुत कम कीमतक अछि, भऽ गेल अर्धविरामके प्रयोग। ओहिमे दूटा वाक्यांशके जोड़ल गेल अछि। आगाँ देखब हमसभ उपविराम। उपविराममे होइत अछि विसर्ग जकाँ शब्द, दूटा अनुस्वार, मने जेना विसर्ग लिखै छी हमसभ तहिना उपविराम सेहो लिखल जाइत अछि। तऽ उपविरामक प्रयोग कोनो कथनके अलग प्रस्तुत करबाक लेल होइत अछि, जे कोनो कथन जे रहैत अछि ताहिके अलगसँ प्रस्तुत करबाक लेल उपविरामके प्रयोग कयल जाइत अछि। ई एकरा विसर्ग सेहो कहल जा सकैत अछि। जेना हमसभ देखब प्रदूषण एक अभिशाप, प्रदूषण आओर एक अभिशापके बीचमे उपविरामके प्रयोग कयल गेल अछि। एहिना दोसर उदाहरण देखब, मैथिली लोकगीत किछु वैशिष्ट्य, मैथिली लोकगीत किछु वैशिष्ट्यमे सेहो बीचमे उपविरामके प्रयोग कयल गेल अछि। आगाँ हमसभ देखब पूर्ण विराम। पूर्ण विरामके चिन्ह भऽ जाइत अछि एकटा खड़ी पाइ, जे हमसभ ओहिसँ बहुत अवगत छी, हर वाक्यमे एहिके प्रयोग कयल जाइत अछि अन्तमे। ताहिमे भऽ जाइत अछि पूर्ण विरामक प्रयोग वाक्यक अन्तमे कयल जाइत अछि। जखने वाक्य खतम होयत तऽ एकटा पूर्ण विराम दऽ के ओहिके खतम करब वाक्यके, तैँ एकरा पूर्ण विराम कहल जाइत अछि। जेना मोहन इसकुल जा रहल छथि, सुरेश मोबाइल देखै छथि, ई सबमे जे लास्टमे जे खड़ी पाइ प्रयोग कयल जाइत अछि एकटा से पूर्ण विरामके प्रयोग भऽ जाइत अछि, पूर्ण विरामके चिन्ह अछि। आगाँ हमसब देखब प्रश्न चिन्ह। प्रश्न चिन्ह सेहो हमसब बुझैत होयब, ओहिके बहुत प्रयोग करै छी। जे प्रश्न चिन्हक प्रयोग प्रश्नवाचक वाक्यक अन्तमे होइत अछि। प्रश्न चिन्हक प्रयोग प्रश्नवाचक वाक्यके अन्तमे होइत अछि, जे जाहि वाक्यके अन्तमे प्रश्न चिन्हके प्रयोग करब तऽ प्रश्नवाचक वाक्य हेबाक चाही। आ एहने जे साधारणो वाक्यमे अगर प्रश्नवाचक चिन्ह लगा देब तऽ ओ सही भऽ जायत वाक्य, से नहि होयत तऽ ओ वाक्य गलती भऽ जायत। जखन जेना मोहन इसकुल जा रहल छथि, ओहिमे जे अगर प्रश्नवाचक चिन्ह लगायब तऽ ओ वाक्य गलत भऽ जायत। जेना ओ के छथि, मे के भऽ गेल प्रश्न कऽ रहल छथि जे ओ के छथि, तऽ एहिमे प्रश्नवाचक चिन्हके प्रयोग होयत। जेना दरभंगा हाउस कोन शहरमे अछि, ताहिमे प्रश्नवाचक चिन्हके प्रयोग होयत अन्तमे। प्रश्न कऽ रहल अछि जे कोन शहरमे अछि, तेँ एहिके प्रश्नवाचक चिन्ह लगौलासँ सही होयत। एहिमे यदि पूर्ण विराम लगा देब तऽ ई वाक्य गलत भऽ जायत। तेना आगाँ हमसभ देखब अगिला चिन्ह भऽ जायत आश्चर्य चिन्ह या विस्मयादि बोधक चिन्ह। आश्चर्य चिन्ह या विस्मयादि बोधक चिन्ह की होइत अछि, ताहिमे भऽ जाइत अछि एकटा खड़ी पाइ आ एहिके नीचाँमे एकटा बिन्दु, खड़ी पाइ एकटा नीचाँमे बिन्दु देल रहैत अछि तऽ भऽ जाइत अछि विस्मयादि बोधक चिन्ह या आश्चर्य चिन्ह। ओहि चिन्हक प्रयोग मुख्यतः हर्ष, विस्मय, घृणा, करुणा, भय आदिक बोध करेबाक लेल कयल जाइत अछि। विस्मयादि बोधक चिन्ह जे अछि मुख्य रूपसँ हर्ष, घृणा, विस्मय, करुण, भय आदिक जे बोध करेबाक लेल अछि रहैत अछि तब ओहिके प्रयोग कयल जाइत अछि वाक्यमे। जेना हमसभ देखब, वाह कतेक सुन्दर दृश्य अछि, ताहिमे आश्चर्य भऽ रहल अछि कि तऽ आश्चर्यचकितवला चीज भऽ गेल, ताहिमे वाह वाह भऽ गेलै विस्मयादि शब्द आ कतेक सुन्दर दृश्य अछि। तहिना सावस, शानदार काम, जे कोइ नीक काम करैत अछि तिनका सावसी दैके लेल सावसके बाद विस्मयादि बोधके चिन्ह कयल प्रयोग कयल जाइत अछि। एहिके बाद शानदार काम, ताहिके बाद जेना हाय, छी छी, अरे, हिप हिप हुर्रे, ईसभ सेहो विस्मयादि शब्दसभ भऽ जाइत अछि। अगिला चिन्ह हमसभ देखब कोष्ठक चिन्ह। कोष्ठक चिन्हमे जेना छोटी कोष्ठ, मिडिल कोष्ठ आओर बड़ी कोष्ठ। मिडिल कोष्ठके मझिली कोष्ठ सेहो कहल जाइत अछि। छोटी कोष्ठ, मझिली कोष्ठ आओर बड़ी कोष्ठ, एहि कोष्ठके सेहो साहित्यमे हमसभ देखैत हैब कतेक बेर प्रयोग कयल जाइत अछि। तऽ कोष्ठक चिन्हक प्रयोग जे अछि वाक्यक अर्थके आओर अधिक स्पष्ट करबाक लेल एहिमे एकटा वाक्यांश लिख देल जाइत अछि आ कोष्ठक कोष्ठके प्रयोग कयल जाइत अछि, कोष्ठक चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि ओहि वाक्यके अर्थके अधिक स्पष्ट करबाक लेल। जे कोष्ठक चिन्हक प्रयोग भऽ गेल जे कोनो वाक्यके अर्थके स्पष्ट करबाक लेल प्रयोग कयल जाइत अछि। जेना धर्मराज बीचमे कोष्ठके प्रयोग कऽ देने छथि आ धर्मराज किनका लेल अछि ई प्रयोग भेल तऽ युधिष्ठिर। धर्मराज युधिष्ठिर सत्य आ धर्मक संरक्षक रहथि या छलथि। धर्मराज युधिष्ठिर, युधिष्ठिर कोष्ठमे लिखल अछि ओहि अर्थके स्पष्ट करबाक लेल जे किनका बारेमे कहल कहल जा रहल अछि धर्मराज, तऽ युधिष्ठिरके बारेमे। ओ सत्य आ धर्मक संरक्षक छलथि। जहिना अगिला उदाहरण देखऽ, विश्वामित्र कोष्ठमे प्रयोग कयल गेल अछि क्रोधसँ कहैत ठहरि जाउ। विश्वामित्र बाजि रहल अछि, केना बाजि रहल अछि तऽ क्रोध रूपमे, ठहरि जाउ। आ सीधे लिखल रहैत विश्वामित्र ठहरि जाउ, माने विश्वामित्र बजलक बजलखिन किनको जे ठहरि जाउ, तऽ ठहरि जाउ केना बजलखिन, प्रेमपूर्वक या क्रोधमे, तऽ भावके स्पष्ट करबाक लेल ओहि अर्थके आओर अधिक स्पष्ट करबाक लेल कोष्ठमे प्रयोग कयल गेल अछि क्रोधसँ कँपैत या क्रोधसँ कहलखिन जे विश्वामित्र क्रोधसँ कँपैत ठहरि जाउ। अगिला चिन्ह हमसभ देखब योजक चिन्ह। योजक चिन्हके इंग्लिशमे हाइफन कहल जाइत अछि आ योजक चिन्हक प्रयोग समासिक पदक मध्यमे होइत अछि। योजक चिन्हके संयोजक चिन्ह या समासिक चिन्ह सेहो कहल जाइत अछि। एक उदाहरण भऽ गेल जेना सुख दुख बीचमे जे हाइफन प्रयोग कयल गेल अछि सएह भऽ जाइत अछि योजक चिन्ह। लाभ हानि, आशा, यश अपयश, तन मन धन, ईसभ भऽ जाइत अछि योजक चिन्हके उदाहरण। एहिमे जे डाइस प्रयोग कयल गेल अछि ताहिसँ अभिप्राय भऽ जाइत अछि आओर सुख आओर दुख, आओरके बदलामे ओहिठाम डाइसके प्रयोग कयल गेल अछि हाइफनके, जकरा योजक चिन्ह कहल जाइत अछि या समासिक चिन्ह सेहो कहल जाइत अछि। तऽ सुख दुख, लाभ हानि, यश अपयश, तन मन धन, ईसभ भऽ जाइत अछि योजक चिन्ह। आ योजक चिन्हमे मुख्यतः द्वन्द्व समास मे प्रयोग कयल जाइत अछि। योजक चिन्ह जे अछि द्वन्द्व समासमे प्रयोग कयल जाइत अछि, जेना सुख दुख, लाभ हानि, यश अपयश, ईसभ द्वन्द्व समासके सेहो उदाहरण अछि। अगिला चिन्ह हमसभ देखब निर्देशक चिन्ह। निर्देशक चिन्ह भऽ जाइत अछि जे एकटा हाइफने जकाँ होइत अछि, लेकिन ओहिके कनि पैघमे चिन्ह देल जाइत अछि। जेना बुझायत जे एहि चिन्हक प्रयोग जे अछि विषय विवाद सम्बन्धी शीर्षक आगाँ, उदाहरणक पश्चात, कथोपकथनक नामक आगाँ जे अछि प्रयोग कयल जाइत अछि। निर्देशक चिन्ह जे अछि कोनो विषय विवाद सम्बन्धित शीर्षक, उदाहरणके पश्चात कथोपकथनके नाम रहैत अछि ताहिके आगाँ प्रयोग कयल जाइत अछि। जेना अध्यापक कहि रहल छथि तऽ अध्यापक आगाँमे निर्देशक चिन्ह देल जायत, अहाँ जा सकै छी। तऽ अध्यापक किनको निर्देश दऽ रहल अछि तऽ ओहिठाम निर्देशक चिन्हके प्रयोग कयल गेल अछि जे अहाँ जा सकै छी। जेना कथोपकथनमे देखू जे राम दूटा पात्र अछि, एकटा लक्ष्मण पात्र अछि। जब राम बाजि रहल अछि तऽ रामके आगाँमे निर्देशक चिन्ह देल गेल अछि आ एहिके बाद जे रामक किछु डायलॉग रहत, वार्तालाप रहत, से एहिठाम लिखल जायत। तहिना लक्ष्मण, लक्ष्मणके बाद निर्देशक चिन्ह आगाँ देल गेल अछि, एहिके बाद हुनक जे किछु डायलॉग रहतनि या संवाद रहतनि ताहिके ठाम लिखल जाइत अछि। तऽ भऽ गेल जे निर्देशक चिन्हक प्रयोग जे अछि कोनो कथोपकथनके नामके आगाँ, एहिके बाद उदाहरणके पश्चात, जेना हमसभ उदाहरण लिख दै छी कोनोमे, एहिके आगाँ निर्देशक चिन्ह दऽ दै छी आ तब लिखनाइ प्रारम्भ करै छी, तऽ ओकरो उदाहरणके आगाँमे जे लाइन एगो घीचके लिखै छी तऽ ओकरो निर्देशक चिन्ह कहल जाइत अछि। आगाँ हमसभ देखब रेखाङ्कन चिन्ह। रेखाङ्कन चिन्हके अंग्रेजीमे अंडरलाइन कहल जाइत अछि, जे कोनो वाक्यमे महत्वपूर्ण शब्द, पद वा वाक्यांशके रेखाङ्कित करबाक लेल जाहि चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि इएह भऽ गेल रेखाङ्कन चिन्ह। जे कोनो वाक्य हमसभ पढ़ैत रहै छी, ओहिमे कोनो महत्वपूर्ण शब्द मिल जाइत अछि या कोनो एहन वाक्यांशमे किछु अंश महत्वपूर्ण रहैत अछि, तऽ ओहिके हमसभ अण्डरलाइन कऽ दै छी। तऽ इएह भऽ गेल रेखाङ्कन चिन्ह। रेखाङ्कन चिन्हके उदाहरण सभ जनिते हैब। एहिके की दू आगाँ हमसभ चलै छी। अवतरण चिन्ह या उद्धरण चिन्ह। अवतरण चिन्ह या उद्धरण चिन्हमे भऽ जाइत अछि जे कोनो कथो किनको जे कहल गेल कोटेशन लिखै छी हमसभ, तऽ दुनू बलसँ डबल इन्वर्टेड कॉमा या दुनू बलसँ कॉमा कऽ दै छी, सएह भऽ जाइत अछि अवतरण चिन्ह। जे पूर्वमे किनको कहल बात या लिखल बातके या उक्तिके पुनः एहि प्रकारे प्रस्तुत करबाक लेल जे चिन्हक प्रयोग कयल जाइत अछि, सएह भऽ जाइत अछि अनवरत चिन्ह या उद्धरण चिन्ह। जेना हमसभ देखब एकटा उदाहरणमे उद्धरण चिन्हके प्रयोग कऽ के जे सीताराम झा शंखनी नायिकाके सम्बन्धमे कहने छथि, हुनका द्वारा कहल गेल उक्ति अछि जे केश छत्ता जकाँ, माथ हत्ता जकाँ, आँखि खत्ता जकाँ, दाँत फाड़े बुझू। तऽ ई जे कहल गेल अछि, सेम टू सेम ओहिमे ओहिठाम प्रयोग कऽ रहल छी, तऽ ओहिके उद्धरण चिन्हमे या अवतरण चिन्हमे बन्द कयल जाइत अछि डबल इन्वर्टेड कॉमामे। तऽ इएहके कहल जाइत अछि उद्धरण। एहिके बाद जेना दोसर उदाहरण लेब हमसभ, यात्री जी द्वारा कहल गेल अछि जे अन्न नहि छै, कैँचा नहि छै, कौड़ी नहि छै, गरीबक नेना कोना पढ़तै रे। तऽ एहिसँ कहल गेल अछि जे हुनकर कहल गेल उक्तिके एहिना प्रयोग कयल जा रहल अछि आ तेना एकरा उद्धरण चिन्हमे या अवतरण चिन्हमे बन्द कयल जाइत अछि। तऽ ई भऽ गेल अवतरण चिन्ह या उद्धरण चिन्ह। आगाँ हमसभ देखब लोप चिन्ह। लोप चिन्ह जखन वाक्य या कोनो अनुच्छेदमे किछु अंश छोड़ि कऽ लिखल जाइत अछि, तऽ ओहिके लेल लोप चिन्हक प्रयोग कयल जाइत अछि। जेना एखने हमसभ देखलहुँ जे केश छत्ता जकाँ, आँखि खत्ता जकाँ, सॉरी, केश छत्ता जकाँ, माथ हत्ता जकाँ, आँखि खत्ता जकाँ, दाँत फाड़े बुझू। तऽ ओहिमे जे अछि डॉट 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 दऽ देब तऽ आगाँ अभिप्राय भऽ जायत जे सभ कविताके देखब आवश्यक अछि, जे एहिके अर्थ भऽ गेल जे आओर आगाँ कवितामे कंटिन्यू राखब। ई अंश कविताके अंशके आओर आगाँ कंटिन्यू राखबके अर्थमे भऽ जाइत अछि जे लोप चिन्ह। जहिना चिकुर गरे जलधारा जनमुख शशि, शशिके बाद डॉट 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 दऽ देब तऽ भऽ जायत जे ओहिके आगाँके की सब वाक्य छै ताहिके सम्बन्धमे। तऽ इएहके कहल जाइत अछि लोप चिन्ह या लोप चिन्ह भऽ गेल, जाहिमे आगाँ हमसभ 3टा डॉट या 4टा डॉट 5टा डॉट दऽ दै छी। आगाँ हमसभ देखब पुनरुक्ति सूचक चिन्ह। ई चिन्ह भऽ जाइत अछि डबल कॉमा। डबल कॉमा कोनो वाक्यके नीचाँमे लिखल जाइत अछि तऽ ओहिके तात्पर्य भऽ जाइत अछि जे इएह वाक्य कॉमाके डबल इन कॉमा जे रहैत अछि इहो ठाम दोहराओल गेल अछि। जेना एहि चिन्हक प्रयोग जे अछि कोनो ऊपर लिखल गेल वाक्यांशके पुनः लिखबासँ बचबाके लेल प्रयोग कयल जाइत अछि। जेना रमेश पटनामे रहै छथि, एहिके बाद दोसर वाक्य लिखब रमेश कक्षा 10मे पढ़ै छथि, तऽ ओहिठाम रमेशके जगहपर पुनरुक्तिके चिन्ह अर्थात डबल इन्वर्टेड कॉमा लिख देब तऽ भऽ जायत ओ इन्वर्टेड कॉमा नहि, डबल कॉमा लिख देब तऽ भऽ जायत जे पुनरुक्तिके चिन्ह। जेना रमेश पटनामे रहै छथि आ एहिके नीचाँमे अगर पुनरुक्ति चिन्ह दऽ देब, एहिके बाद लिखब कक्षा 10मे पढ़ै छथि, ताहिसँ अभिप्राय भऽ जायत जे रमेशके सम्बन्धमे ई कहल जा रहल अछि। एहिसँ अगिला चिन्ह हमसभ देखब विवरण चिन्ह। विवरण चिन्ह एखन तक हमसभ देख चुकल छी जे सभ कोनो वाक्यांश लिखै छी आ एहि वाक्यांशके सम्बन्धमे विशेष बात कहबाक लेल जे डबल डॉट आगाँ एकटा लाइन घीचके लिखै छी, तऽ एकरे कहल जाइत अछि विवरण चिन्ह। जेना कारकक 8 भेद होइत अछि, एहिके आगाँमे विवरण चिन्ह लिख देब आ एहिके नीचाँमे लिखब कोन कोन भेद होइत अछि से। ताहिके मतलब भेलै जे कारकके 8 भेद होइत अछि, ताहिके सम्बन्धमे किछु विशेष निर्देश ओहिठाम लिखल जा रहल अछि, तैँ एकरा विवरण चिन्ह कहल जाइत अछि। एहिके अर्थात आओर विवरण कयल जा रहल अछि। जेना आम, आमक निम्न लाभ अछि, आमक की लाभ सब अछि जे विवरण चिन्हके बाद लिखल जा सकैत अछि, तैँ एकरा विवरण चिन्ह कहल जाइत अछि। आगाँ हमसब देखब संक्षेप सूचक चिन्ह अर्थात लाघव चिन्ह। संक्षेप सूचक चिन्ह या लाघव चिन्ह, जेना कोनो पैघ प्रसिद्ध शब्द रहैत अछि, ओहि शब्दके संक्षेप करबाक लेल संक्षेप सूचक चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि। एहिके लेल ओहि शब्दक प्रथम शब्द अक्षर लिखल जाइत अछि आ एहिके आगाँमे एकटा शून्यके प्रयोग कयल जाइत अछि, तकरे संक्षेप सूचक चिन्ह कहल जाइत अछि। कोनो पैघ प्रसिद्ध शब्द रहैत अछि, ओहिके संक्षेप करबाक लेल ओकर प्रथम अक्षर लिखिके एहिके आगाँमे शून्यके प्रयोग कऽ दै छी, तऽ ई भऽ जाइत अछि संक्षेप सूचक चिन्ह। जेना डॉक्टर शब्दके लेल ड लिखिके एहिके आगाँमे शून्य लिख दै छी, जेना पण्डित शब्दके लेल प ऊपर अनुस्वार लिखिके आगाँमे शून्य दऽ दै छी, तऽ भऽ जाइत अछि ओहिसँ तऽ अभिप्राय पण्डित। जेना उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशके लेल उ जीरो प्र जीरो लिख दै छी, तऽ भऽ जाइत अछि ओहिके अभिप्राय शॉर्ट संक्षेपमे उत्तर प्रदेश। आगाँ हमसभ देखब हंसपद चिन्ह। हंसपद चिन्हके त्रुटिपूरक चिन्ह या विस्मरण चिन्ह सेहो कहल जाइत अछि। त्रुटिपूरक चिन्ह या विस्मरण चिन्ह, एहि चिन्हक प्रयोग पूर्वमे लिखल कोनो वाक्यमे कोनो शब्द छुटि जाइत अछि या विस्मृत भऽ जाइत अछि, तऽ ओहिके पुनः जोड़बाक लेल हंसपद चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि। हमसभ कतेको बेर कोनो वाक्य लिखै छी, ओहि वाक्यके बीचमे आओर किछु जोड़बाक रहैत अछि, तऽ एकटा त्रिभुजके निशान बनाके ऊपरमे ऊपरमे लिख दै छी, तऽ इएहके कहल जाइत अछि हंसपद चिन्ह। जेना श्याम मेर रहै छथि, एहिमे लु शब्द भऽ छुटि गेल अछि, विस्मृत भऽ गेल अछि, तऽ ओहिके लिख सकै छी ऊपरमे हंसपद चिन्ह दऽ के जे श्याम गाममे रहै छथि। तहिना राम बहुत लड़का छथि, तऽ राम बहुत लड़का छथिमे मे केहन लड़का छथि से नहि सम्बन्ध एहिमे देल गेल अछि, तऽ एहिके लेल ओहिके त्रुटिपूर्ण करब तऽ हंसपद चिन्ह देब आ ऊपरमे लिख देब जे राम बहुत नीक लड़का छथि, तऽ इएहके हंसपद चिन्ह कहल जाइत अछि। आगाँ देखब हमसभ दीर्घ उच्चारण चिन्ह। दीर्घ उच्चारण चिन्हके अवग्रह चिन्ह सेहो कहल जाइत अछि, जाहिसँ हमसभ मैथिलीमे एस के आकारके प्रयोग करै छी, जे कोनो चीजके थोड़े अ के उच्चारणमे दीर्घ कऽ दै छियै, तऽ एहिके दीर्घ उच्चारण चिन्ह कहल जाइत अछि। जखन कोनो विशेष शब्दक उच्चारणमे अन्य शब्दक अपेक्षा अधिक समय लगैत अछि, तऽ दीर्घ उच्चारण चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि। सन्धिक कारण विलुप्त भेल अ के लेल सेहो अवग्रह चिन्ह या दीर्घ उच्चारण चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि। जेनाकि देखब माँ शब्दमे जे दीर्घ उच्चारण चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि, कारण माँके जे बुलेबाक लेल माँ बेसी प्रयोग कयल जाइत अछि ओहिके उच्चारण। जेना बुआ आके लेल ओहिठाम अधिक उच्चारण कयल जाइत अछि अन्य अपेक्षा ब के अपेक्षा, ताहिमे विग्रह चिन्ह, अवग्रह चिन्ह या दीर्घ उच्चारण चिन्हके प्रयोग कयल जाइत अछि। जेना सन्धिवला देखब हमसभ बालको प्लस अयम, एहिमे अ के विलुप्त भऽ रहल अछि आ एहिके सन्धि करब तऽ भऽ जायत बालकोयम, बालकोयम, तऽ ओहिमे अ के विलुप्त कयल गेल अछि, ओहिके अ के बदलामे दीर्घ उच्चारण चिन्हके प्रयोग कयल गेल अछि। अगिला चिन्ह हमसभ देखब समाप्तिक सूचक। समाप्तिक सूचक चिन्हके देखब हमसभ जे एहिमे भऽ जाइत अछि जे कोनो आलेख हमसभ लिख रहल अछि रहै छी, तऽ ओहिमे आलेखके या कोनो प्रश्न जेना परीक्षामे लिख रहल छी, ई प्रश्न खतम भऽ जाइत अछि, तऽ ई प्रश्नके नीचाँमे हमसभ एकटा समाप्ति सूचक चिन्ह दै छी, तकरे कहल जाइत अछि समाप्ति सूचक चिन्ह, जाहिके चिन्ह भऽ जाइत अछि डैश जीरो डैश या 3टा डैश लिख देब तऽ इहो समाप्ति सूचक चिन्ह भऽ जायत। तऽ एकरे कहल जाइत अछि समाप्ति सूचक चिन्ह, जे हमसभ परीक्षामे प्रत्येक प्रश्नके अन्तमे ओ चिन्ह दऽ सकै छी। एहिसँ अभिप्राय भऽ जाइत अछि जे ई प्रश्न एतऽ तक लिखल गेल अछि, एहिके बाद खतम होइ छै, इसके बाद अगिला प्रश्न अछि, तऽ एकरा कहल गेल अछि समाप्ति सूचक चिन्ह। तखन हमसभ देखलहुँ बहुत महत्वपूर्ण चिन्ह सब छल साहित्यक लेल। तऽ वीडियो केहन लागल वीडियोके अपने लोकनि कमेंट कऽ के बताबी, लाइक करी, अपना मित्र बन्धुमे सेहो शेयर करी। आ जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली। बहुत बहुत धन्यवाद।